बिदेश्वर के मंदिर देख लियौ पाछा बैकग्राउंड। बाबा बिदेश्वर के मंदिर छै। मंदिर अहाँके लोहना गाँवमे स्थित यऽ। चूँकि आइ भीड़ भाड़ कम छै, चूँकि छै तऽ रवि, लेकिन तैयो आइ भीड़ कम छै। पता नहि किया एते भीड़ कम छै। हमसब आयल रहियै जे भीड़ हेतै ज्यादा मंदिरमे, तखन अहाँ सबके बढ़िआँसँ सीन देखायब पाछावला बैकग्राउंड सब। बाबा बिदेश्वरके मंदिर बहुत ज्यादा पुरान छै। मंदिर ज्यादा पैघ नहि छै, लेकिन पुरान बहुत ज्यादा छै। मान्यता छै कि एतऽ अहाँके जे भी भक्त अपन श्रद्धासँ बाबाके बाबासँ मान्यता मांगै छथि, ओकर बाबा जरूर मान्यता पूरा करै छथिन। मन्दिरमे शादी विवाह, मुण्डन, सब तरहके शुभ काज होइए। आओर अहाँ सबके ई मन्दिर घुमाबी। पाछाँमे अहाँ सब देख सकै छियै, आइ ओते भीड़ नहि छै जते आन दिनके अपेक्षा। आ भीड़ कम छै आ दोकानो सब बहुत कम लागल छै। जेना पाछाँमे एहि सबमे दोकान लागल रहै छै, लेकिन आइ दोकान नहि लागल छै। बिदेश्वर बाबाके मेन गेट छै नी, इएह सब भक्त सब अन्दर जाइ छथि। आ पाछाँ देख सकै छियै बिदेश्वर मन्दिरके मेला। बिदेश्वर आबी आ मेला नहि रहै, ई तऽ भइए नहि सकैए। आओर देखियौ केहन मेला छै एतऽ। सोम, मंगल, बुध, कोनो भी दिन रहै, रवि रहै, सब दिन लगभग लगभग ई मेला लागले रहैए। और देखाबै छी अहाँ सबके कि बाबा मंदिर के अंदर में की सब छै। ओ मंदिर के ई मेन गेट छै। एहिसँ जखने हम अंदर एलहुँ तऽ सबसँ पहिले तऽ बाबा छथि, देखेलहुँ अहाँ सबके बाबा मंदिर। तकर बाद जस्ट सामने ओहिठमा मैया पार्वती के मंदिर छै। ई मैया पार्वती के मंदिर यऽ। ओकर जस्ट बगलमे नन्दी बाबा छथि। हैया देख लियौ, नन्दी बाबा छथि हुआ। ई एतऽ शनिदेवके पेड़ छनि, शनि बाबाके पूजा होइ छै। पंडाजी सब पाग बान्हि रहल छथि, देख लियौ। पंडाजी आइए छथि। ई पूरा बाबा बाबे मंदिर के कैंपस छै। ई मंदिर में हम घुसलहुँ तऽ एगो भिखारी सेहो अंदर में बैसल छै, गाना गाबि रहल छथि, पैसा मांगि रहल छथि सबसँ। देखियौ, दंड प्रणाम दैत जा रहल छथिन बाबा बिदेश्वर के। बहुत सुन्दर। जय बाबा बिदेश्वर। हमसब आब जा रहल छी बाबा बिदेश्वर मन्दिरसँ। अहाँ सबसँ निवेदन जे एक बेर बाबाके जरूर आबिकऽ जल चढ़ाबी।